एक्शन। आइ जाके हमरा लगे हा कि दुनिया के सारा खुशी हमरा मिल गेल। हाँ। सही में कते नीक लागि रहल छै कि दुनू आदमी साथ में छी। कहियो सोचनहु नहि छलियै कि दुनू आदमी साथ में रहबै, मिलबै, दुनू गोटा प्यार मोहब्बत करबै। हम तऽ कहली कि अहाँके शादी विवाह भऽ गेल तऽ हमरा से अहाँ दूर चलि गेलहुँ, लेकिन अरे, देखियौ शादी ब्याह भेला के बाद भी हम तो बस अहीं के भऽ के चलो हन, नाम खातिर हुनका ओतऽ गेल छलियै। हाँ हाँ, इहे करे खातिर अहाँ हमर नाक कान कटवा दिअ, पर प्यार मोहब्बत करे छियै ना। कथी भौजिया? अहाँ तऽ अतऽ नहि तऽ कहाँ हम श्मशान घाट में रहू? ये हाँ? भौजी, अहाँ तऽ केना अचानक? चलू ना बाबूजी, अहाँ के ससुर जी दुनू स्वागत में खाड़िए। आउ आउ। बाबूजी, ओकरा सबके केना पता चलि गेलै ई बात? हमरा की पता केना होते। एकरा से तऽ हम बाद में फरियो, पहिले अहाँ आउ ने बाहर, बाहर निकलो, तब अहाँ के बतबै छी हम। गदाई गदाई केना कऽ के हम शादी बियाह पकड़ के। आँ? लाओ। आ सही ना जाए। कटौनी ना कटा देलक। गए यहाँ हसारत करबै ला, ए, बियाह के लगे यहाँ हसारत करबै ला गए। आ तू झुनझुनापुर में तू या स्कूल पढ़े ला आबै छली, प्यारे मोहब्बत करे ले। हाँ। बाप रे, यौ पूरा हमरा बाप तऽ बुझाइ पहिले साथ घाट छलै एकरा, ते दुआरे घड़ी घड़ी नहि अबै छलै हैं ससुराल छोड़ि कऽ। बुझब तऽ, बुझब तऽ ई की काज कर रहल छै? एको रत्ती नीक काज करै छै? एते राजि माजि के बियाह केलियौ तोरा, किया? किया कि तू नीक जकाँ सासुर में बसबे। आँय? आ तू तऽ नाक कान कटाबै पर लागल छै, हमर नाक कान कटाबै पर। नहीं रे सासुर तू घिना के राखि देबे। आइया, एकरा अहाँ केना चिन्है छियै? आँय? केना चिन्है छियै एकरा अहाँ? भौजी, ई तो स्कूल टाइम से हमर लवर है ना। अरे बा, बुझियौ। गेदाय गेदाय, जब स्कूल स्कूल टाइम टाइम से हाँ। प्यार मोहब्बत करे छलै, लवर रखने छलियै, तऽ एकरा से ना कहती तऽ हम बियाह कऽ दितियै अहाँके। जब 5 कट्ठा रोड साइड के हम जमीन बेचबैली से कै लागी? आँय? जब ननद के बियाह शादी करब नीक से सुख से रखब। आँय? आ इएह सब करे ले आबै छली स्कूल, इएह सब करे ले। आँय? चुनालाल बाबू, अहाँ के बेटी के काला करतूत सब पकड़ा गेल हन। आब हम अपना घर नहीं ले जाब, आ अपना घर के पुतोह नहीं बना सकै छी अहाँके बेटी के। देखियौ समझ। हाँ हाँ। एहन एहन बात नहीं बाज गे, गे, अखन तो बाज ना, अखन तो बाज ना, की करना हो तोहर? हाँ? तू की चाहे चा? बाप के नाम हसारत हो। हाँ? गांव घर के लोग सुनते त की कहते? आँय, कि देख ना फन्ना माँ के बेटी, फन्ना माँ के बहिन बिदागरी करा के ले छले, ससुर त भाग गेले हमर सामने दोसरा छाया जरे। आँय, गांव में क्या आदमी करते? ये क्या सरवा, करते बैठे? अब दिने जवाब रे, दिने जवाब। लाख आबि गेली, दिने जवाब। की जवाब देबी? कथी नहीं जवाब होय हो देबै? त बेटी। आँय? आँय? जवाब कथी देबै? प्यार करै छियै तऽ साथ में रखबै, देखियौ, कथी करबै? देखियौ, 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 प्यार कर रहलै कथी हन। के प्यार कर छै? हाँ, दोसरा तऽ के। प्यार करै दोसरा तऽ के इएह जे छोड़िए के छोड़ा प्यार होइ छै। हम आँय? नहि अहाँके बेटी के आँय, ओकरा तीन सब जनी शादीशुदा है, एकरा से प्यार करबै? दाई, एहन कोनो गलती नहीं करा जैसे बाप भाई सर समाज के नाक कान कटे, एहन कोनो गलती नहीं करा। तोरा बियाह शादी कऽ देलिया, जा सासुर में नीक जकाँ बसिया। कथी ला तू हसारत कराबै छ? अगर ई सब करिए कहा तो हमरा 5 रुपया के जहर के पुड़िया आनि दे, हम ताकि खा के मरि जाब। ई दिन सब नहीं देखब हम। यौ चोरा नहीं देखब। बाबू, कथी अहाँ घी घोर घोर के पिया रहलियै हन? कोनो बात के जवाब भेटै है? आँय, हमरा बुझाइ ओकरा संगे रह जकरा से प्यार करै है। गे घुघनी, हम चलिए। बाज ना, बाज ना। फरुआ बिस्तर। जेबे बाबू, आ, जेबे, अगर तू कहै छै तऽ जेबे। जबरदस्ती आँय, ई की अहाँ बोलै दूसरा छी के अहाँ? मुँह अहाँके आँय? खा रहल हन। साथ जिए मरे के कसम खेने छलियै, अहाँके बाप चलि आयल, ससुर चलि आयल, तऽ अहाँ रंग बदलि देलियै। आँय? देखो बात एहन छै, अगर नहीं जेबे हम तऽ फिर बाबू के बहुते बेइज्जती करते हमर ससुर, ताहि दुआरे हमरा जाय ला पड़ते। रे सरवा, ओकर पीछा छोड़ दे देबै, की विश्वास करै छै एकरा पर? कखनो डुबा देतौ तो आनबै कखनो। चलू। आ देख छा, आइ तारीख के बाद हमरा बेटी के नजर खिरा के नहीं तोरा ताके पड़तौ, नहीं ताकिया। ठीक छै। जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जो तू, आब बिसरि जो। ना बाबू, समझा दियौ बेटी के, समझा दियौ। अरे आप कुछो नहीं करते समझा हैं देंगे। मना। अहाँ लऽ जइयौ, लऽ जइयौ आब। चलो। लऽ तऽ हम जेबे करबै, लेकिन दोबारा एहन तरह के भनक हम सुना तऽ फेर देख लेब। दाइ तोहर हमरे खिरिया छौ, एहन आब कोनो गलती नहीं करिह से बाप के उल्हन उपराग सुने पड़े। ठीक छै बाबू, नहीं करबे, जाइ छी। जा। जाइ छी भौजी। जाओ, नीक से रहबा। चलो। जो अब सीधा रास्ता जाइ है, हमारा हमार नहीं ताके के छौ तोरा। जो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लिए हमर बेटी केहन भऽ गेलै। आँय, ओकरा शादी बियाह कऽ देलियै, अपना सासुरमे बैसतै, आ से देखियौ जे कुमारिमे केलकै प्यार मोहब्बत, उएह प्यार मोहब्बतके चक्करमे देखियौ बियाह हाल भऽ कऽ तकर बाद ओहि छौड़ासँ मिलै लए चलि एलै। आँय, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। जे गलती हमर बेटी केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।